नमस्कार, अहाँ सबके प्रणाम करै छी। हम सिंगर खुशी यादव अहाँ सबके दिल से नमस्कार करै छी और जते सब्सक्राइबर छियै सबके प्रणाम करै छी। अहाँ सब हमरा देख रहल छी अखन एहि ड्रेसमे, कियाकि हमर शूटिंग भेलै है। दिल पल पल हो रहा है सनम तेरे याद में, हमर सैड सॉन्ग शूटिंग भेल हन। हमरा पूरा भरोसा यऽ कि अहाँ सब हमरा प्यार देबै, आशीर्वाद देबै और आगे जरूर बढ़ेबै, कियाकि हम यार बहुत मेहनत केलियै हन एहि गाना लए के। कमसँ कम 2 दिन तक शूटिंग भेलै हन, 2 दिन तक कंटिन्यू शूटिंग भेलै हन। और पहली बात तऽ और बहुत एन्जॉय भी केलियै हन। अहाँ सबसँ एतबी कहब, अहाँ सब देखू, शेयर करू, लाइक करू, कमेंट करू, ठीक है। और हमरा मैथिली एक्सप्रेस अंचल म्यूजिकके आगे बढ़ाउ, जेनाहिते हमर सपोर्ट कए रहल छियै। आइ अहाँ सबके वजहसँ हमर मैथिली एक्सप्रेस बहुत आगे बढ़लै हन और हमहूँ बहुत आगे बढ़लियै हन अहाँके आशीर्वादसँ, प्यारसँ, दुलारसँ। तऽ दिलसँ अहाँ सबके कहै छी बहुत बहुत धन्यवाद। और गानाके तैयारी आओर भए रहल छै, लव स्टोरी और एनाहिते रोमांटिक सॉन्ग भी अभी फेर स्टार्ट करब, एगो आओर हमर आबि रहल यऽ। तऽ आओर की कहब, एनाहिते हमरा प्यार दैत रहियौ, कियाकि बहुत अच्छा लागै छै हमरा जब अपना मैथिलीमे, जब वैसे तऽ मैथिली लैंग्वेज हमरा बहुत पसन्द छै। मिथिलाञ्चलमे रहिके किछु अलग तरीकासँ गाबै छी, अहाँ सब हमरा सपोर्ट करै छी। हमरा मैथिली एक्सप्रेसके लाइक करू, कमेंट करू, बेल आइकनके दबाउ और आगे बढ़ाउ। सबसे सबके कहै छी दिलसँ धन्यवाद।